असगर नहि खटा सकै छियै। की करबै हम? कनि मनि खेत पात छै आ ओहो जे नहि उपजा के खेबै तऽ एहि सबके गुजर केना जेतै? कहिया तक हमरा खटऽ पड़त भगवान? हेलो, हाँ, 5 आदमी के उड़ा देलियै। 5 आदमी अथी में छै, एयरपोर्ट में छै। हाँ हाँ, ओहो आइ 12 बजे फ्लाइट छै, 12 बजे ओ सबके। ठीके छै, राख अखनी फोन, बादमे हम तोरा फेर बात करै छियौ। हेतै ले काका, प्रणाम। अरे वाह, बैठ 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 बैठ। ककरा उड़ाबै छी आ पकड़ दो पुलिस तब? आ हम एजेंट के काम करै छियै ने काका। कथी एजेंट? मतलब विदेश उड़बै छियै आदमी के। तू अहीं पठबै छी सबके? हाँ, एहि एरिया के 10 गाम में के पठबै छै? टका नहि लै छी? टका नहि लेबह तऽ केना हेतै? आर तऽ फेर उड़ाबै छी केना के? टका लै छियै, वीसा मंगबै छियै, पहिने पासपोर्ट लगबै छियै, तब वीसा मंगेलू आ तब ओहिठिना काम जे ओके भए जाइ छै, तब ओहिठिना से आदमीके पठेलू। तऽ ओतऽ जाइ छै तऽ की होइ छै? ओहिठिना जाइ छै तऽ काम करै छै, तऽ ओहिठिनाके जेना मलेशिया, दुबई, कतार, सऊदी अरब, एहि सबमे पठेलू तऽ ओहिठिनाके टका भेटै छै, तऽ नेपालके मुल्कक टका होइ छै। 1000 जेना देतऽ ने, तऽ एहिठिना नेपालक टका 19,000 होइ छै। 1 लाख अगर देलकऽ तऽ 19 लाख भेलै। एक कोठा, मंजिल, मोटर गाड़ी, बंगला, ट्रैक्टर एक साल में लोग खरीद लै। ठीके कहली बोरे। तब की कहै छै, टेंगरा के बेटा कहाँ दन गेल रहे विदेश। हाँ। गाम में नहीं रहे छै, बाजारे में घर बना लेलकै 2 मंजिला। ढिकली के टेंगरा जा कहै छै ने? हाँ। हम ही उड़ेना छै, हम ही। ठीक है। बढ़िया। की करे पड़तै बाप? रह, एकटा काका फोन चलि आयल छै, कनि बात कर लै छी। हेलो, हाँ हाँ, नमस्कार नमस्कार। अच्छा, जी जी, सुपर मार्केट में गेल छै आ लेबी तेबी नहि काटे छै। नेपालक टका एहिठिना के पर मंथ 40,000 टका कमाबै छै उ। जी जी, अच्छा अच्छा अच्छा, हेतै, अहाँके गाम हम कहियो घुरै लए आबै छियै। ए 10टा पासपोर्ट छै आ हेतै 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 आ भेट जेतै ने, अहाँके कनि मनि भेट जेतै। हाँ हाँ, इएह नंबर छै हमर, सेव कए लिअ। हेतै हेतै, अखनी दोसर ठिना छै, हम कनि बात कए रहल छियै, 2 आदमी उड़े वाला छै। बड़ बढ़िया, नमस्कार नमस्कार नमस्कार। हे बात, हम तऽ नहि जा सकबै विदेश, तऽ हम कथी, हमरा की करऽ पड़तै? नहि। आब तऽ हम बूढ़ भेलियै, आब विदेश जाकऽ हम की करबै? सुनू ने। हाँ। सुनलियै अहाँ बेटाके विवाह कए लेलियै? की करबै, बूढ़ सूढ़ छलै, आब कहलियै एकेटा बेटा छै, नीक लड़की देखलियै, उमेरो नहि रहै, 15-16 बरिस रहै, बियाह कए देलियै। काका, एने सुनू। हाँ। जखन कनिया घरमे आबै छै तऽ ओ अपन फैशन खोजै छै, तऽ फैशन अहाँसँ कनिया मांगतै से हेतै? से तऽ नहि हेतै। फैशन तऽ ओकरा घरे वाला के दिअ पड़तै। हाँ। आ घर वाला के जो टका नहि रहतै तऽ केना के कनिया के फैशन देतै? तऽ की करबै हम तऽ? हमरा विचारसँ हाँ। अहाँके बेटा तऽ किछु पढ़लो लिखलो यऽ ने? वएह मैट्रिक के परीक्षा देलकै रहए, पास केलकै कि फेल केलकै, क्या नहि गेलियै। बहुते भेल, बहुते पढ़लक। अहाँके बेटाके हम कतार पठा दै छी सुपरवाइजरमे। ओते टका कतऽसँ आनबै हम? पहिने बात तऽ सुनू। सुपरवाइजरमे पठा दै छियै, ओहिठिना एना कऽ कुर्सी पर टांग राखि के एना कऽ बैठतै सुबह आ शाम, ओकरा लए चाय एतै, अगाड़ीमे पत्रिका एतै, चाय पीतै, आरामसँ पत्रिका देखतै आ खाली 10-15 टा लेबर सबके अरहेतै चढ़ेतै, आ ओकर तलब नेपालके 45,000 टका हेतै एक महीनामे। ततेक हेतै? जी। तब तऽ हमरा करेरो ने पारऽ पड़तै। कुछो न, 1 साल जँ अहाँके बेटा रहि गेल कतारमे, ई घर दुआरि तऽ सब ईटा के ने हो जेतै। एहिठिना मोटरसाइकिल लागल रहतै, अगर नीक से साथ देला भगवान तऽ कारो अहाँके दरवाजा पर रहत आ ओहि कार पर अहाँ काकी बेटा ड्राइव करते, पुतोह साइड में बैठल रहते, आ जो बाजार जेबै, बाप रे बाप, चंद्रमा पूरी झलकि जेतै। हमरा विचार से काका छौड़ा के पठा दियौ। अहें के छौड़ा लाट में एहिठिना बोरिया के 5टा छौड़ा जा रहल छै। और जाइ छै? जी, उ सबके सुपर मार्केट में पठबै छियै, अंदर मैट्रिक छै उ सब। बहुत हे टका तऽ नहि छै तऽ कोन उपाय करबै? कनि मनि खेत छै, 2-4-5 कट्ठा रखने छियै, कहुना के गुजारा काटि रहल छियै। एना करू, हँ, अहाँ ओहि 5 कट्ठा खेत के कोनो 100 महाजन लए राखि दियौ, बेसी ने 1,25,000 टका अहाँ ओकरा से लए लिअ, 40 पंच 200। क्या नहि गेलियै? 5 महीना रहि गेलै तऽ उ सब चीज छूटि बुड़ि जेतै, टाका बैलेंस हुअ लगतै, दिन दिन गुना आ राति चौगुना। ठीके छै तऽ बहुत ई बात ककरो नहि कहिया। कथी लए कहू? हम साँझ के घर में बुझै छियै। हेतै। एक बेर हमरा अहाँ अपना बेटा से भेंट करा देब काका? नहि, रुसल छै, क्या नहि गेलियै, ककरो से नहि गप करै छै अखनी। अखनी छोड़ि दह, बुझलह? साँझ के हम कहबै बाउके, तब जाके गप खप खप बैठतै। हेतै तऽ एना कर काका, हम चली अखनी? हेतै तऽ। हमरा एहिठिना पटेरवा जेबाक यऽ। अच्छा, हे। ओहिठिना 10टा पासपोर्ट छै, तऽ हम चली अखनी? ई मोटरसाइकिल तोरे छियह? छियै, एलियै लए कऽ। ई तऽ गाम घरमे चढ़ै वाला छियै, जँ शहर जाइ छियै ने, हँ, ओ बढ़िया स्टैंडर्ड क्वालिटी के मोटरसाइकिल पर जाइ छियै। तब तऽ हमरा कोदारि नहि पार पड़तै। कुछ नहि पारऽ पड़तै। चलो चलो चलो। 10 बीजो उठि जेतै। हेलो, हाँ हाँ, अच्छा ठीके छै, 10टा लड़का के पासपोर्ट के साथ ओहिठिना राखू, हम 10 मिनट के अंदर में अहाँ लग पहुँच गेलहुँ। जी जी, ई टोटल अहाँके रेसिडेंशियल एरिया के अहाँके की कहै छै, रेसिडेंशियल एरिया में अहाँके गार्ड के काम करतै। जी जी, 8-8 घंटा ड्यूटी चेंज होइत रहतै। जी जी, अच्छा अच्छा, बढ़िया बढ़िया, हे तऽ ठीक छै, राखू, हम 10 मिनटमे आबि गेलहुँ। काका प्रणाम, चलै छै। नमस्कार नमस्कार।